पर जाइ छी आ कन्याके कोइ बढ़िआँ जेतै खाना बनाउ आ डैस के खेबै खाना आ तकर बाद आराम करब अपन। कमाइके कोन जरूरत छै? आब सरकार सब चीज दैते छै तऽ बैसेके किया नहि खायब? शरीरके किया हम ढूंढैत रहू अपन? टुनकी वाला मर्दाबा केहन है कि घर में कुछ जोर चित के आन के देने है जे हम खानो उनो बनाए, सब कुछ सद गेले सब कुछ। कहाँ गेलू ये ये? आबि गेला तऽ आबि नहि जइयै, चिकन से खाना बनाओ प्रेम से। हाँ रे मर्दाबा बोक पोता, घर में कुछो हेबे ना तोरा चिकन से खाना बना के दै छै बजर खसुआ। गे सब चीज खत्म भऽ गेलो घर में, किछो नहि छौ। तो खत्म नहीं होते कि राखल रहते हैं? तऽ किया ने पहिले बजलियै से ई सब खत्म छै तऽ करितियै ने व्यवस्था। तो पहिले नहीं छलै अहाँके, अपना रहता ओनी मार लैया। सैध जाइ छै तब बजै छी, एक दिन का रहू तबे हमरा कहल कर। रे मर्दाबा तोरा 3 दिन से हम बोले छियै कि सब कुछ खत्म है, तू तो बाते नहीं मानै छी। मौगी बोरा ला गहूम आ चावल लेने आबै छी कोटा पर से। रे मर्दाबा पागल छी? हाँ एक महीना में 2 मरते सरकार कथी बाबू हौ जे देतो तोरा? हाँ एके महीना में एक बेर दै है। ओ कोटा उठा लेने छी? तो उठा लेने छी त। तो तो आब कमाइ ला जेबो तबे घर दुआर चलतो। हम जाइ छो परदेश पर रहे अकेला अपन। गीता गीता ई मर्दाबा तऽ चलि जेतै परदेश तऽ हम अकेले रह जेबै या की? सुन ने, कहली कि नहि ने जाउ अहाँ। गे मगिया तूहे तऽ सब बात बाजै छी आँय, कहै छी कमा के दै ले अथी सब करै ले आ कमेबै तब ने खेबही रंग बिरंग के बना बना के। कहली कि से अहाँ नहि जाउ परदेश। हाँ, समझलियै? की? हम रुकू अहाँके बहिनके फोन करै छी, कहबै कि भैयाके बड़ जोर मोन खराब यऽ। ठीक एरिया देता है, ठीक एरिया। आप एहन दिमाग तऽ हमको कहाँ है। हम अहाँके बहिनके फोन करै छी, रुकू, कहबै कि भैयाके मोन खराब यऽ, जरूरे ओ 1 बोरा चाउर 1 बोरा गहूम लेके आयत। हमर भौजाइ फोन कऽ के कहलकै यऽ जे ये दाइ घरमे किछियो नहि है, तऽ ओहि की केलियै गेहूँ अपन कोठीमे सँ निकालि लेलियै 10-20 किलो ले आ कहलियै दी आबै छियै। हमरो कथी करियै, कते हमहूँ मदद करियै? आँय ओकरा अपना ने सोचैके चाही कि शादी बियाह भेल, घर वाली है, अपने छी तऽ कमायब खटायब तब खायब। आँय आ से हमरा भाइके एको रत्ती नहि है विचार जे काम काज कर, भरि दिन घरे बैठल रहे। आ जा छी ने तऽ 10 गो बात कभी अपना भाइके कथी विचार, ओकरा कोइ नहि कहे रोके वाला है। कह अखन तक चाह नहि देलक हँ, पता नहि की करै छै नहि करै छै कि सुतले छै। कखन कहलियै कनिया चाह बना कऽ दऽ, कोनो मतलब नहि छै अखन तक। बाबू हो गोर लगै छियो। बौआ गे। हाँ एतऽ पर बैसल छ। ई कथी छौ गे? की कहियो भौजी फोन कयने छलैया से ये दाइ घरमे कोनो चीज नहीं है, तब की करू गेहूँ कोठी में से निकाल के कहलियै छी 20 किलो दी आबेला। ए गे तोरा फोन कऽ के गहूम मंगेलकौ? हाँ हमरा फोन कयने छलैया, कहै छलै ये दाइ भैया के मोन खराब हवे, कुछो नहीं है घर में, तब जाकर कोठी में से गेहूँ निकाल के तऽ हम लेके अयलियो हँ। ए तू एको बेर हमरा पुछले, हमरा फोन केले आँय आ लऽ कऽ जे चलि एलियै? गे गे तो सब कोढ़िया बना देबही, ओकरा कोढ़िया बना देबही। ए, आइ तू गहूम दऽ देबही, कोइ चाउर दऽ देतै, सब दिन अहिना चलतै? गे पर परिवार छै, शादी बियाह कऽ देलियै तऽ अपने कमेतै खटेतै ना, तू दऽ देबही या हम कमेबै ताहिसँ दुनिया चलतै? की करबह बाबू, मिला जुला के चलऽ पड़ता नहि। आँय तामस पीत में एना बोलबह तऽ काम चलता? आँय भारी लगैया हमरा, गेहूँ जाइ छी अगना दऽ आबेला। बाप रे बाप, नाक कान सरवा कटा देलक, नाक कान कटा देलक। फोन कऽ कऽ हमरा बेटीसँ गहूम मंगा लेलक। आँय एकर सासुरके लोक सब की सोचतै? आँय कि केहन फक्कर छै आँय जे फोन कऽ कऽ के एहिठामसँ अनाज मंगबै छै, सामान मंगबै छै। हे भगवान, हे भगवान, कहिया एकरा बुझि देतै? मन तऽ करैया जाय सरवा के 4 लाठी घीच कऽ मारी। आब दाइ ये देखियौ अही दुआरे चाय बनैले छली हम। की कहै छी भौजी, अहाँ सब बैसू। केना कऽ कने फोन केलियै से सबटा घर के काम काज छोड़ि कऽ दौड़ल कोठी में से गेहूँ निकलल या कहलियै अछि दिया भी हमरा भौजाई के नहीं है कुछ। की करबै दाइ, मजबूरिये एहन छल ने कि अहाँके हमरा फोन करे पड़लक। हाँ देखै छी अहाँके भैया के तबियत खराब यऽ, काम काज सब नहीं लग गेल, देखै छियै बिछौना धरले है। आइए बाबू तऽ कहै छलै बड़ चिकन है, अहाँ कहै छी तबियत खराब है, तऽ भैया कहाँ है? बे देखियौ गो, बे चौकी पर छै। तुरी के हमर बहिन एले हन आ कहबै हमरा मोन खराब यऽ, तबे पड़ि रहै छी अपन, की करू हम? भैया हो भैया गोर लगै छियै। आइ की होय है हो? तबियत खराब यऽ। तबियत खराब यऽ? कथी होइ छ से? दवाई वाई नहीं करबै छ? बोखार लागि गेल छल, बड़ जोर बोखार। बोखार लागि गेल? हाँ देखिया। हाँ आय हो भैया, माथा सब हाथ सब तऽ ठंडा में ठंडा, कहाँ बुझाइ छी बुखार एको राइते रत्ती? से बोखार लागल छै, कनि अखन आराम छै हल्का। राति से बोखार लागल है? हाँ। तऽ डॉक्टर के बोला के सुइया उइया ले लेबा तब ने ठीक होबे। एना जे सुतल रहबा ह तऽ घर परिवार केना चलता? भौजी हमरा फोन केने छलै, कहलकै दाइ ये घर में किछो नहीं है, की करू? हाली हाली कोठी में से गेहूं निकाल के आ 20 किलो ले गेहूं ले के अलियै। लियौ दाइ, एक बोरा चाउरो नहि लऽ लीते? एक बोरा गेहूं ले ले छलियै से हालत हमर खराब छला भारी से, आ चाउर कतऽ लऽ लियै? हमहूँ आदमिये ने छियै हो। हाँ हाँ, एक बोरा चाउर आनि आनि कऽ दही, एक बोरा आलुओ नहि लेबथि ना, तेल मसाला सबटा ले लेब। रे रे साला, हे हे उठो रे रे, मारि दे, हे, उठो मारि दे। हाँ बाबू, हाँ छोड़ दहो ना, बुखार लागल है, तबियत खराब है, एना कर तऽ आरो तबियत खराब हो जेतै। कहाँ जेतै पड़े दहु। हैं? बोखार लागल छै? एखने तऽ भोरे उठलैए छौड़ा, झाड़ा ताड़ा फिरे लए गेलैए, आँय, घरवाली सब बतिएलैए, आँय, कते चिकल तऽ छलै, तऽ बोखार कखन लागि गेलै? रे सरवा, रे रे, तो बहिन के देख कऽ नाटक करै छी, नाटक करै छी? हम कहाँ नाटक करै छी? हमरा शौक छै से बोखार लगतै तऽ। अरे भोरे तो ठीक छलैए, आँय, आ तुरन्ते तोरा बोखार धऽ लेलकौ। तऽ झाड़ा फिरऽ नहि जेबै? कैला परेशान करै छथिन बाबूजी? हाँ, मोन खराब से ई नहि जानै छथिन। ए, तू मन बढ़ेने छह, तू मन बढ़ेने छह एकर। गे बौआ, एक एकरा किछु नहि होइ छै, खाली ई मन बढ़ेने छै। नहि तऽ हम तऽ कहिया ने ककरो संगे एकरा जे है परदेश भेज देतियै कमाइ लए, लेकिन ई नहि जाय दै छै। एकरा मोन होइ छै कि हमेशा हम साँइ लग सटल रही। दाय गे दाय, देखै छै दीदी, बुढ़बा के लाजो शरम होय एको रति कि पुतहु के एहन बात बोलतै? सही तऽ कहैया भौजी, आँय, एना जे घर में रहतै तऽ कहाँ से घर चलतै? ये तऽ कहैया बाबू, एना जे घर में रहतै तऽ घर परिवार केना चलतै? आँय, आइ हम गेहूं दे देलियै, काल्हि चाउर दे देत, परसू कोई तेल दे देतै, से घर चले वाला छै कि कमौतै खटौतै तब ने घर चलतै? गे, परदेश टा छोड़, अहूठाम नहि कमा दै दीदी छै। कमाई अहूठाम नहि, कोनो तबियत खराब है तब ने बिछौना धरले है। बात गदाय गदाय, अहाँ सब तबियत पहिले खराब। तमाशा में रहम तऽ तबियत हमरो खराब। टाइम खत्म भऽ जायत। हमरा 100 काम हबे घर पर, एना बैठम एता पर आके तऽ हमरा दिन गुजर जाय। जो, जो, बाबू, जो। हम जा छियै। दीदी, जो। रहथिन ने 4 दिन। नहीं रहबे, हमरा माल जाल है, माल जाल के खियाबे पियाबे के है, धिया पुता है घर में, एता पर हम तऽ है, हमर जो बाप ना के तो, भूखले तू प्यासले जो ना। रहि जाय। हाँ, हमर बहिन तऽ गेलै आब, आब बुढ़वा के देखबै छै की होइ छै से। तऽ ई बुढ़बा के पिटना बड़ जरूरी है। बाप रे, कते लबर लबर बाजै छै दीदी लग से, अहाँके पता यऽ? से सुनै छलियै, हम नहि सुनै छलियै से बात नहि छै। नाक कान कटा कऽ राखि देलक, नाक कान कटा कऽ राखि देलक। नाक कान हम कटा देलियै? हट, आँय, की बुझै छौ? आइ रे बा, हे, आइ, आइ। से कहाँ गेलै? आइ बुढ़बा से आइ सब बदला आइ हम चुकेबै। आ, टांग छोड़ि देलक, बाप रे, अरे बाप रे, कनिया के लागै। ई बदल खसुआ बुढ़बा हरदम हमरा साई के पीछा लगल छै। आब नेंगरा नेंगरा के चलथिन। सब खिस्सा बेटी के बोले छै, सब खिस्सा बतिया ले। अब देखो, हम तऽ तोरा सबके भलाई के लेल कहलिया, भलाइए के लेल कहै छलियै। ओह, भलाई के लेके कहै छै, भलाई के लेके। आँय, तू तऽ आओर बुलाबै वाला काम करै छौ। चलो बुढ़बा के टांग तऽ टूटि गेलै, आब हम चले नेंगरा नेंगरा के। अरे बाप रे बाप, ए टांग तोड़ि देलक। जाइ छी प्लास्टर करबै लए। गै माय, गै माय, ए नीक नहि हेतौ रे, रे नीक नहि हेतौ ता। तोरा ने नीक हेतौ, हमरा तऽ पिलुआ फड़तौ आ कोइ नहि उठबै वाला औतौ। रे सरवा, अखन मौगी छौ तऽ तोरा बुत्ता आबि गेलो ये रे, हैं? देहमे ताकत आबि गेलो। हमरा मौगी नहि अछि तऽ दुनू पराली मिल कऽ हमरा मारै छै, मारै छै। नीक रहे तो। लगले बुढ़बा के मारि, आब मिजाज ठंडा भेलो तऽ कहली कि चाय ठीक यऽ? ये बढ़िया चाह, बढ़िया बनलियै चाह। कहली कि से आब तऽ ई गहूम होइए गेल, जाके पिसा लेबै, इहे भरि महीना चलत। सहिए बात अहाँ कहै छियै, एकरा पिसा के एक महीना चलतै ई गहूम। आँय, आ तकर बाद कमाइ के कोन काम छै? एकरे अपन रोटी बना बना के खायब अपन। ले एने आउ ने। की कहू? देखियौ मौसम आइ कते ठंडा है, कहली चलू ने आराम करे लए। तऽ इहे सुझैए अहाँके, खाली आरामे करबै सकू? आँय। है तऽ कहाँ जेबै छिछिया बौआइ लए? सुतनाइ तऽ छेबे करे, आ गैयो के लेकिन सोचऽ पड़तै। कुछो नहि सोचे के, चलू। झगता एक रत्ती के बंठा बंठी बिन कसूर के हमरा बाबू के केना मार के गोड़ हाथ तोड़ देलकै। आय, उ तऽ हम जनलियै तब ने ले गेली दवाई कराबे ला, प्लास्टर सब करवा के लेलियै तऽ रुपैआ खर्चा भेला का। आय हाँ बाबू, एना कर, तू चला हमरे हियाँ रहिहा, ओते खइहा पिहा, ओते पढ़े, हमरा कथी के कमी है? आय, ओनाहितो माल जाल के सानी पानी में तऽ खाना पीना रहैया तऽ बोझ दै छी आँय ओते पर खैया एगो चौकी पर पड़ रहैया चला चलो ओते रहिया नहि गे बौआ नहि नहि तोरा ओहिठाम जे चलि जेबौ तऽ ई दुनूटा आओर उदाम भऽ जेतै सबटा जमीन जायदाद बेच देत गे बाबू देखतै बुढ़बा आब नहि छै एहिठाम तऽ तऽ कोना तोरा ओहिठाम जा कऽ रहियौ गे बाबू बुझहक हम तोरे भलाई ला कहै छियै बाबू न तऽ एक टंगरी तोड़ि देलका काल गर्दन दाबि कऽ मारि देतौ ओतऽ पर रहबह तऽ आ तोरा तऽ बेटे पुतोह पर ध्यान लटकल ह जे जमीन बेच लेतै तऽ घर घराली बेच लेतै तऽ ओ अपन बेच लेतै भीख मांगतै भने जिंदगी भर बैठ कऽ तोरा कोन टेंशन है अब तोरा बेटी बियाह करे के है कि बेटा बियाह करे के जे टेंशन नहीं छ हां गए गए एते मेहनत सम्पैत रखने छी केना बेच देबै ओकरा गे केना बेच देबै हमरा बुझाइए जे हमरा जे मारलक हँ तऽ एहि दुआरे के बुढ़बाके मारबै आ बुढ़बा कतहु भागि जेतै तऽ सभटा जमीन बेच देबै ताहि लऽ कऽ बाबू हमरा घरे पर लऽ चल हँ ठीक अच्छा भऽ ठीक जेबो है तऽ एबो चल तू घरे पर आ जा छियै ने ओते पर दुनू के एहन सबक सिखबै जे किछु कहि के नहीं चल तू यहाँ मिलल हमारा लाल लाल हो हाँ कनिया के चरण धो के पिया आरती उतारा आ जे बाप जे जलम देलका ओकर टांग तोड़ दह अरे तुरी के बुढ़वा पे फिर बेटी लोग आबि गेलै हाँ यौ सही में बोले छियै अबे नहीं तू दुनू छोड़ दह बाबू के त हमहू छोड़ देबै हां आ बैसा बाबू ई पकड़ आब तू सब हमरा से लड़े जाय लड़े के त लड़े के है अब अबे बहन ई की बाजै छै ई कथी बाजै छै तू आज होम लाग जा त कथी आइ हो लाज शरम तनको नहीं होय है आइ फोन क के चटा कछि के बहिन चाउर नहीं है दाल नहीं है नून नहीं है हर दिन मोटा मोटा बांध के दे जाय छै आ तब जाके तू सहारा बाबू के मारला दीदी बाबू के मारलियै नहि बाबू कल पर पिछल गेलै बाबू कल पर पिछल गेलै आइ केहन छियै अहाँ बड़ा चालाक छियै हम बुड़बक छियै आइ हमरा बाबू सबटा बात करके बाबू कहियो नहीं झूठ बजै छै आइ झूठा झूठी तऽ अहाँ दुनू छी भरि जिंदगी बैठल बैठल खाइ छै हो तोरा लाज नहीं लगै है आइ बूढ़ बाप हो गेल वृद्धा पेंशन उठा के जितना में से सब बाबू से तू सब छीन के ले ले छौ आइ अपना घुनाठी धले ना कमाइना में आइ सेवा नहि करै छै बुढ़वा के कोन चीज में हम कमी करै छियै सेवा बाप तोरा दुनू प्राणी के नहीं करे के है अब हम अपने ता पर रहबै आ पूरा जमीन जखा बाबू से लिखवा ले छै ता पर हम ही सेवा पानी करबै जा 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 बहिन ई की बात बाजै ई बात छै छै। हैं? निकल। एक लड़का हमरा सबके रोड पर दऽ देबी आ तू सुख करबी ओ तू रोड पर चल गेल त बाप रे हम रोड पर चल गेलियै आ बुढ़बा के जे टंगरी तोड़ के रोड पर भगा देले तोरा बाप के लिखाल छलो हम टंगरी तंगरी नहि तोड़लियै गए मुँह नहीं लगा गए चल लिख ले छियो लड़का के टका नहीं, नहीं, हे, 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 बाबू ई की बात ई छै कथी करै छथिन जमीन लिख देबक तब लोग सब की कहता है बुढ़बक बनेतो कि नहि बनेतो के कथी कते लोक देखे है नै कि बेटा कोढ़ियावा भरि दिन में घर में पड़ल रहे है कल ओकरा फोन क के चार मंगबे कल ओकरा कह के गेहूं मंगबे है आय आ तै बेटा कह देते जमीन हमरा जथा। तबियत खराब छलै तें ने हम कमाय ला नहि जाइ छै है हमरा बोलै छै, झूठ बोलै छै। झूठ नहि बाजै दीदी सहिए बोले छै बोखार अहाँ तऽ लबरी बोलू नहि बेसी हाँ केहन हो गेली लोक बेटा के शादी करे छै जब पुतोह आयत घर में तऽ सेवा पानी करत आ खाना पीना टाइम टेबुल बना के देत मगर अहाँ कथी करै छै घर वाला के भरि दिन घर में घुसिए नहि रहै छै न कमाई खटाय ला कहै छै न कुछो आय दोसर कई दिन देत ए बहिन हे गोर लाग छै बहिन आब हम बड़ी कमेबै खटेबै कोनो चीजके दिक्कत नहि हुअ देबै बहिन हाँ लाज नहि लगै छौ छोट बहिन के बड़ भाई होकर गोर जे लगै छौ एहन कुकर्म वाला गलती करबै तऽ छोट पैघ नहि देखल जाइ छै गलती करे की के करबै? दैया के दैया हम मैलिया जनहैते जागना से निकलिए बाबू के तू सब मार के टंगरी हाथ तोड़ देल हा आँय? उ तऽ बाबू हमरा फोन करबेलक तब ने लाके बुढ़वा के दवाई करा के 5000 रुपया हमरा खर्चा भेलक आँय? तू सब एना कर छ तोरा से के नीक लगे है हो दी है आब एना नहीं होते है बाबूजी के हम कह धऽ के देबै खाय ला आ बाबूजी के सेवा उवा भी हम कऽ देबै अच्छा ठीक है यहाँ दुनू कोई कहै छी तऽ हम जाइ छियै बाबू गोर लगै छियो आब जे दुनू में से कोनो तोरा कुछो कहता तऽ तू हमरा फोन करिया आ आब जेबै तऽ दुनू के घर से निकालि देबै ठीक छै, हाँ गोर लागै छियै खूब खुशी रहू देखलियै दर्शक बंधु केहनो केहनो आदमी एहन होइ छै जे काम काज करे ला नहि चाहत आ घर में जे खोराकी घटत तऽ कर कुट मारे फोन कऽ के बोलायत जे चाउर दे जाओ गेहूं दे जाओ कर्जा बियान उठा कऽ खायत कई दिन अहाँ कर्जा बियान उठा कऽ खेबै कई दिन सर कुटुम्ब से अहाँ सब मदद लेबै तऽ जे गलती हमर भाय भौजाइ कने छलै से गलती अहाँ सब कहियो नहि करब।